बेटा हमर कहैत रहे पुतोहके देखै छी ने बड़ सुन्दर माय तऽ गड़तर ऊपर होइ छौ लेकिन स्टैंडर्ड छै। हम कहलियै हमरा दियादमे कोइ पढ़ल लिखल नहि छै, अपना आत्मासँ कहलियै पढ़ल लिखल करबै, स्टैंडर्ड पुतोह करबै, तकर दुख अखनी हम भोगि रहल छी। भोरे भोरे हर हर खट खट कयने रहैया, धुआं धुकुर कयने हा, आँखि ने करू लगैने हा एक भोरसँ। एहन कहीं बूढ़ पुरान के आदत भेलैया, एक भिनसर से एगो भानस भात नहि भेलैया कयल, से हम देखै छियै रंग रूप। तू पुतोह तऽ एहन छी, ए मरहा लए लेने छी आ बैठ रहल छी हमरा घरवाला के हमरा ससुर के संपत्ति पर, कोनो बाप के नहि छौ तोहर। हमर घर वाला के आ ससुर के संपत्ति कतऽ चलि गेलै अहाँके ये लगायल? अहाँके बड़ हम टीवी फीसी देखै छी भोरे से, से बात कहि दै छी। चाउर आ धान के अहाँ आँखि देखते रहबै एहि जन्म मे। एहि जन्म मे? हाँ। अगर अखनिये निकालि के देखा देबौ। हाँ हाँ चलू तऽ। जते पावर यहाँ के ये ने वैसे दुगुना पावर एहि घर में हमर छै, से कहि दै छी। दुगुना पावर? हाँ। आ देख लै छी अहाँ केना खा लै छी सौंसका चाउर के भात। देखी अखनी चाउर निकालै छै। से हमहूँ देख लै छी। ओन्नी कतऽ जाइ छी? एतऽ रहू ने। कहलकै की ओन्नी कतऽ जाइ छी? एतऽ रहू ने। चाउर लाबै लए जाइ छी, कमा के यहाँ धेने छियै। हाँ। तोरा बाबू के घर छौ? हमर बाबू के घर छी, अहाँ के बाबू के नहीं है। हाँ। घर में जे ताला मार के जायब ना तऽ बाबा डिरियाइते रह जेबै, चलि जायब नैहर ताला मार के, से कहि दै छी अहाँ के। गै ताला मारबी तू घर में? एक बाप के बेटी छी तऽ तू ताला मार के हमरा देखा दे, नाना गाम के पेड़ा देखा देबो। से हम देख लै छी अहाँ कोना चलि जाइ छियै। देख लेबै? हाँ। गै घर हमार जुइत तोहर। हाँ, अहाँ बूढ़ भेली ओना नहीं जुइत चलाबू। कथी नहीं जेबै गे, कथी नहीं जेबै? चल बेटा, हमरा कुल्हा जरै छै, चलू। कुल्हा जरै या तऽ एम्हर आबू, कुल्हा बढ़िया या ऐया नहीं या। उम्हर आबू? हम तऽ कहै छियै उम्हर जो गे, उम्हर जो। ओते जोर से यहाँ हमरा मारबै, ओते जोर से हमरा आगू में तू टिक जबही गे? नहीं बुझली तू, नहीं चिल्ली तू दसनी का तोरा गट्टा पकड़बो पहुनका खेल पियल छै, हड्डी तऽ एकटा तोड़ि देबो गे। ई आब कहू तऽ एते काल से हम छियै ने छी तऽ अहाँके बड़ मन बुझाइ छल, आब कहू केहन मन बुझाइ? आब जे कहब से करबै नहि? अब तू जे जे कहबी से से कह। आँय, एते काल से हम छियै ने छल तऽ अहाँ हमरा मारै छलियै। अब जे जे कहबी से से करू। जाउ आब कुल्हा लग ओहिठाम बैसू आ चाउर आनि कऽ दै छी, आ घर में एक बेर घुसऽ के प्रयास नहि करब। नहि ढुकबै। हाँ तऽ ओहिठाम जाउ, उठ, चाउर आनि कऽ दै छी। आइ बेटा रहतियै तऽ ई हम नहि भोगती। अनकर बेटी पराज घर के कथी पराजे घर बजने के छी हाबै एते छै। फेरो कतबो करबै तऽ पैर ओतबी। जतबे कहै छी ततबे बुझू, बेसी बुझऽ के कोशिश नहि करू, से कहि दै छी। तऽ ला ने चाउर, जाइ छै कुल्हा जरै छै। चाउर की लाउ, ओहिठाम बैसू ने, दै छी ने चाउर। चाउर के बहुते विध बाकी छै। अदहन जरै छै हमर। जरैया तऽ दै छी नहि, कते उगतायल छी। खोलबलाइ छै अदहन, कखनी भए गेल। खोलबलाइ दियौ ताबत। लिअ, खुद्दी वाला लगायब आ ई चाउर वाला नहि लगायब, बड़का वाला से लगायब, ई वाला चाउर नहि लगायब। हम साँझ के भानस करबै, लिअ। खुदी वाला हम खेबै आ ई चाउर वाला तू। नहि, अहाँके मुँह बड़ नीक यऽ से ई चाउर वाला खेबै। है नहि। लिअ, जल्दी लगा के आबू। हमे खुदी खेबै भात ऋण के खुदी के भात, आ तोहे बड़का पतर अनका चाउर वाला भात। हाँ तऽ खेबै नहि, अहाँके मुँह बड़ नीक यऽ। नहि, तोहर मुँह नीक छौ, हमर मुँह आ नहि नीक बेसी छै। नहि बाजू पटर पटर, जल्दी आबू लऽ कऽ सूप के, से कहि दै छी। की कर भात देख कऽ हंस उड़ैए, काठी उठैए, भीतरी जेतै कि नहि जेतै? कहियो नैहरा से ससुरा बाप जलाओ नहि गेने रहियै। गुड़ मुँहमे जेतै ई धसतै गे बाबू, खुदीके बात छै गौ, मरिया भात ओ काठी उड़ी। गोबा मैं गे हे गोबा आगो गे मैं गोबा की भेलो गे मैं मैं गे मैं कोना छियै ये मैं गे मैं उठ न गे गो दाती ने गोबा गो की भेलो गे की देना छै मैं के खाय लगो मैं पहले काबुन या कनिया ये ये आबै छियै भए गेलै माय के कथी भऽ गेलै माय के अखने खाय ला देलियै माँ के ई खाय लए देलियै हम माय के हम देने छली माँ के खाय ला नहि तऽ की कहलकै ई वाला नहि खेबै तऽ अपने से कह कऽ खेलकै नून भात एहन केना भैंसो माल खेता से कहू ये हम नहीं देलियै हम देने छलियै दालि भात तरकारी रमझिमनी के भुजिया पानि आनू ने माय के मुंह पर मारू ने ये मरि जेतै हमर माय तऽ हम केना के जीबै गो बा हम छियै नहि अहाँ एना नहि कानू पानि लऽ कऽ अबै छी रुकू माय हम तऽ अखनी कमबै लए स्टार्टे केलियो माय बहुते तोरा घुमेबो माय गे बहुते सुख देबो कतऽ कतऽ के की सपना देखने छी तू माय गे अखनी तऽ आब तोहर सपना पूरा करे खातिर हम तऽ कमबै लए स्टार्टे कर लियो माय गे बाप नहि रहे ने माय तू हमर बाप बनली माय बनली दुनिया कोनो चीज हमरा कमी नहि हुए देली माय हम तोरो नहि हुए देबो गे माय एक बेर आँखि खोल ने माय गे माय आँखि खोल ने गे माय खोल ने आँखि माय गे हाँ बैठल छियै पानि देबै माय के पानि लबली ना अहाँ पानि दैया के की करबै माय तऽ तोहर माय छियै तू बुझबी दरद हाँ? हमर माय छै हम बुझै छियै दरद माय पानि लाउ ने हाथ मारू ने ये गिर पड़तै माय मारू ने माय उठने के माय माय माँ गे गे माय माँ माँ हैया देखी ना हैया तोहर आनंद बेटा चलि एलियो माय गे बेटा की भेलो गे मर गेली रे जा गलती तऽ हमरो चले तोहर कोन गलती रहो माय मरी गेली रे जा बेटा गलती तऽ हमरो चले नहि कान माय कोन दुख पड़ि गेलो तोरा माय जे तू हमरा नहि कह सकली आय माय गे माय हम दूरा सूर्य ने तोरा हम दिल में तोरा नजदीक में रहियो माय गे एक बेर तू अपन बेटा के नहीं कह सकले कि अपन दुख कोन तकलीफ भए गेलो तोरा माय कह न बोल न माय बेटा कोनो तकलीफ की भेलो किया एना करने छी माय उठ माय उठ उठ बेटा गलती के साफल दर्द हो गई छै। किया ही खेली तू तऽ एहन खाना खाइ छै कोइ जानवरो खाइ छै हाँ? अहाँ देलियै ने मायके खाइ लए देलियै ने अहाँ अपन माय बापके एहन खाना दए सकै छलियै कहू ने ये कहै छै पुतोह घरके लक्ष्मी होइ छै आओर था लक्ष्मी से बड़का हमर माँ छी हम यहाँ पर छोड़ि के गेल रहू केकरा खातिर हम छोड़ के गेलियै हमर माय अहाँ ई पूरा परिवार खुश से खेते रहते ताहि खातिर ना केना दए देलियै जानवर नाहित खाना हमर मायके कोनो ने सोचलियै एकटा बात कहि दै छी कनिया हमर बादमे भेलियै लेकिन हमर माय छै ई हमरा पैदा केने छै जब अहाँके धिया पुता आयत ने तब अहाँ बुझब कि अहाँके बेटा पर दर्द कते पड़ै छै और अहाँके बेटा अहाँके सामने मे देखत ने तकलीफ मे तब बुझबै अहाँ अखनी हमर तकलीफ नहि बुझि सकै छियै ने एहन काम नहि करू चलि जाउ हमरा नजरसँ जाउ निकल जाउ घरसँ। निकल चल जा जा। ए, हमर माय मर जेतै, ककरा माय कहती हमर? माँ, हमरा माफ कर दिया माँ, हमरा माफ कर दिया माँ। हम नहीं जानत रहिए जे माँ कोन अनमोल चीज छै माँ। हम अहाँके बड़ दुख देली माँ। आब हम एहन गलती नहीं करब। हम अहाँके एहन कोन सेवा करब से हमरा उ पाप कटत? माय फेर काटतू। बेटा, गलती माफ कए देलकै। माय बाप समुद्र होइ छै। एकर बाप ने हमरा हाथमे बियाह देलकै, अब तऽ हमरा कोनो भाषा एकरा निमाहऽ पड़तै। चलो ग। माय, लेकिन माय माय होइ छै, ममता के सागर कहै छै मायके इएह खातिर।